बना के एतौ देबै दिन हैं। ओहिमे जहर वजन धऽ धऽ कऽ हमरा रखबै। हम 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 खुआ के रहबै, खुआ के रहबै हम ओहिमे वजन दए दए। कोई पहाउ भौजी साहब बढ़िया से भात दाल बर बड़ी सब बना के रखिए बढ़िया से तरुआ तरि के। हम नींदे के नीचे। ओकरा जरा देबही? हाँ, ओकरा जरा देबै। घरे में भूत भऽ गेल। आ कहै छी घरे में 10 गो मुँह दऽ देतै। ओहिमे 10 गो भूत रखने छियै, 10 गो सांप रखने छियै। बाप रे बाप, 10 गो साँपो छै में? हाँ, रखने छियै पोसि कऽ। पोसने छै साँप के? ओहिमे सांप पता कतौ देख। ये तऽ साँप के गुरु हम अपने छियै ना गे, ई करसी उमर धान लत्ती फत्ती ला। करसी तोहर सजमन कुम्हर के लत्ती तैयो लऽ के एलू बसवार पर से हम। नहीं, तू सुन ई बसवार से हम ला है तुम्हारे लिए लत्ती लगा के। तू तू जान काट के मार ये गिरा। काहे मारेगी तू उसको? वो तुम्हारा क्या बिगाड़ा है? वो तो सब आदेश बड़की का हुआ है, बड़की का आदेश हुआ है, मुंशी जी का आदेश हुआ है। हम एको टांग काट देबै। आ ई बड़की के आदेश से सब कटवा रहा है, ये थोड़े काट रहा है। बड़की बोला है कटवाने के लिए। अरे बड़की में हम ये जे बहुत फुट में से फुट छू के हाथ हाथ तोड़ देबै हम। फेर फूल दए। आ ओकरा सब आ गोपालो के फेर देबै, ओकरा गोपाल गोपालो गोपालो के फेर देबै। फेर फूल बढ़ि जेतौ। आ कहि दै छी बड़की के सुभाष के तू एगो बड़का फोन लऽ के आतो, टच फोन। नहीं चाहिए, नहीं चाहिए। मन बहरा छौ। फूल फूल फेर फूल देबै। नहीं नहीं कान नहीं कान नहीं लीलो, हम छियै ने, हम छियै ने। फेर फूल बढ़ि जेतौ, फेर बढ़ि जेतौ। भूखो काटना तार। आ पूरा फूल तोड़बा देलकै ने बड़की, पूरा फूल कटवा देलकै या। आ तैयो बड़की के डर से पुर पुर पदैत रहै छै। ओकरा सामने में किछु नहि कर चलै छै। अपन कीन के लए के खेबै। ओकर गैसो दऽ देतै। तऽ तू तऽ कहै छौ जे ओ कहै छौ बड़की जे चूल्हा हमरे है। चूल्हा हमारे पास है, चूल्हा क्या पास छौ? चूल्हा।